ये बहिन। हाँ। हमरा बाड़ी में कहाँ ले जाय छथिन? अरे अहाँ आउ न, अहाँ के गोर होय के है ना? हाँ। त हमरा गोर होय के तरीका पता है, तै दुआरे अहाँ के बाड़ी में लकलियो। हम जते गोर छियै, हमर गोर के राज बाड़ीए में छुपल छै। हाँ, बाड़ी में? हाँ, अहाँ आउ। ई देखै छी खद्धा? हाँ। ई खद्धा जे कुनल है कैले? कैले? ई खद्धा जे अते तोर भेल है, एहिमे के सबटा माटि उठा उठा के अपना मुंह में लगौने छी, देह में लगौने छी, हाथ में लगौने छी, तब न एते गोर भेल छियै। के था? अहाँ के नहीं विश्वास है हमरा बात पर त मोबाइल पर में मांगबै गूगल बाबा से लगा दै गीत। छी, हमरा लगा दै छी। लगा दू। हाँ। अहाँ बैठू, अहाँ नीक से सुतू त लाउ त अहाँ के पूरा एतऽ से ओतऽ तक लगा दै छी। आइ हम अहाँ के चमका देब नीक से। हाँ। बुझलियै? तब देखबै अहाँ के से अहाँ के कते मानत। आहाहाहा, हम तऽ मसाज करै छी अहाँ के यार। हाँ, ए, हाँ, हाँ। खूब गोर हो जेबै ने बहिनिया? हाँ, खूब गोर अहाँ भऽ जेबै, खूब गोर। आहा आहा, नीक लगै है ना ठंडा ठंडा कुल कुल? हाँ। आ आँख खाली बंद करे रहू अहाँ के। आ एहन के मसाज कऽ देब, एहन के मसाज कऽ देब कि अहाँ एके दिन में चमचमाए लगबै। खाली एकटा काम करब, लगा दै छी हर जगह मसाज कऽ दै छी। आहा, आहा। ए, लाउ लाउ लाउ। आहा। हाँ, गे my के my, अहूँ हमरा कंपटीशन में भऽ जेबै तब हमरा जी का उज्जर। हाँ। अहूँ रील बना के डालबा? हाँ, अहूँ रील बना के देबै। अहूँ के लाइक तब सब्सक्राइब करू सब गोटे मिल कऽ, बुझलियै? हाँ। तनका नीक से लगा देथुन। हाँ, अहाँ के चमचमा देबै नीक से की अहाँ के राजा जी खूब मानऽ लागत, खूब। हाँ, ई लगा देली। आब एक काम करू अहाँ, कथी कहियौ न, जा करके एहने। हाँ। आ तब रौद में कोनो बढ़िया जगह पर रौद में सुति कऽ आ नीक से सुखा लेब। आ ते सुखला के बाद पानि लऽ के जे अहाँ धोबै, आईना में जे अहाँ मुंह देखबै तऽ अहाँ के मुंह कान देह हाथ एकदम चमचम करत, बिल्कुल हीरा जी का। आहाहाहा, सुंदर जे आय अहाँ के बना देब, रगड़ रगड़ के रगड़ रगड़ के अते सुंदर कि अहाँ के से पलंग पर में गुलाब के फूल बिछा के तब अहाँ के सुतत महारानी जी का। अपना किशोरी जी के टहला बजेबै, यो मिथिले में रहबै, हमरा ना चाही सुख आराम, हम मिथिले में रहबै। आ ला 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 ला। ये मारवा एते ठाका सन के रौद उगल छै आ से देखा अंगना में ई आबि के पड़ल छै। ये लाउ ने, ये उठू ने, खाना पीना लाउ न। आय बुझा सुनै छै? आय ये लछतरपुर वाली तोरी बैकरी किया ई तऽ और हमरा पेड़ के राखि दैया। आय एक तऽ मन नहि होइया कि एकर मुँह देखी, आ तैयो ई बेरी बेरी मुँह देखबै लए तैयार रहै। बुझा अहिरो बाबू सुखबुगिएबो करै छै, एकरा तऽ कोनो गमे नहि छै कि हमर सै आयल कि के आयल घर पर। आँय कोनो गम नहि छै, ई पड़ल छै। तोरी बहिन एकरा की बुझाइए? आँय गुबदी मारि के जे ई पड़ल है। है है उठ ने है, अरे तोरी बहिनी आय रो भाई, एकर मुँह कान केहन भऽ गेलै रे भाई? आँय बुझा खाउ। हे भगवान, बाप रे बाप, एकरा तऽ परेश समा गेलै देह में। बुझा ई पूरा हाथ पैर मुँह कान सबटा है कन उज्जर उज्जर भेल। आय तोरी बहिनी, अरे बाप रे बाप, कोन कनिया लेबै हौ? आय केहन चिकन करिए छल सएह ठीक छल, आ ई की भऽ गेलै नहि भऽ गेलै एकरा मुँह में से नहि देखा तऽ जेना परेत नहि उज्जर उज्जर रहै तऽ नहि छै, एकरा पूरा मुँह छै उज्जर उज्जर। आय बाप रे बाप, हे भगवान, केकरा कहिए के बतिए, जकरे कहबै सएह लतिएतै। केकरा बजा के आनिए से नहि जाय, एना करै छियै केकरो बजा के लाबै छियै, केकरो बजा के लाबै छियै। बाबा दिहल टीकाबा से हो रे हम तेजब, से हो रे हम तेजब, बलमुआ कैसे, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननदी, बलमुआ कैसे तेजब रे। दाई गे दाई, आइ हमरा अपन राजा जी के बहुते याद आवे। पता नहीं केना होते नहीं होते हमर राजा जी। बमा वाली भौजी ये बमा वाली भौजी कथी ये अब हम कोन कनिया लेबै ये? की भेल कनिया उड़ै गेल के कोन लगे? नहीं ये हमरा कनिया के देह में परे समा गेलै ये। परे समा गेल? आ ई की बात बजै छी यो? सही बात कहै छी। गे दाई गे दाई, हमरो डर लागै है। एना न होय कि अहाँ के कनी चलियौ अंगना में आके परे चल आवे। देखियौ न, चलियौ न कनी। चलू न यो बौआ, हमरा त डर लागै है यो। ये उठ के बैठल है ये बौआ, हमरा डर लागै है। देखो पैर झुलाबै अहाँ के कनिया, यहाँ के कनिया नहीं है परेत या। सही बात कहै छियै ये भौजी। यो यो चुनालाल, ये अब हम केना घर में रहबै ये? यो चुनालाल, ये सब चीज परेत के साया छै ये। एगो बात कहू अहाँ के, कहै छी कि कोनो ओझा के बजा के लिया नहीं त। हां हां देखियो नहीं, बाप रे दाई के दाई बजाबै सारा दे, हम नहीं जाए के बजाबै नहीं, हम नहीं। पूछो ना जाके कथी कहे पूछो। नहीं जाबी ये डर होया ये, हमरा अपना डर लागै यो। कोटी का हमरो अंदर घुस जाता, हमहु नहीं जाऊ। हमरा अपना देह my गे my गे। बाबू ये केना ठीक है तैयार बजा के लिए ली। हम दर्द में हमर से के ये हमर कनिया केना ठीक है तैयार। और कहै छी ओझा के बजा के ले लिया ना। ओझा के? ओझा जी, ओझा जी यो की यो हमारा कनिया के धालल कई पारे जे त दिया ने यो। हाँ अरे उज्जर उज्जर चमकई छै पूरा दहिया शरीर और पेट। बाप रे बाप। ओझा जी, ओझा जी यो हमारा कनिया के धालल के पारे। केहन केहन परेत के दबाई के हम छोड़बै छियै यो, आ केहन केहन भूत के। तें ने कहै छी अहाँ कनि चालू, हमरा कनिया के देह में समायल छै परेतबा, ओकरा कनि निकालि दियौ। चलू न त आ सब चीज छोड़ा देबियौ। गे दाई गे दाई, हमरा कते ने हरानी केलक, हम ओहि दुआरे एकरा बान्हि देलियै है। आ बुझल त चुनालाल कखन गेलै बाबा के बजाबै ला, से अखन तक नहीं एलै है। हम नहीं खोलब, नहीं हमरा डर लागैया, अहाँ हमरा बुरी तुरी मचोड़ देब। हम नहीं खोलब, नहीं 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 नहीं, हम एते बड़का रिस्क नहीं लेब, नहीं लेब रिस्क। हमरा अपना डर लागे, हम कथी ला चलली दोसरा के घर दुआर में, हम अपने फंस गेली आके। कहाँ रह गेलै चुनालाल? चलियो ओझा जी आइयो, या देखियो की भेलै ये बौआ, हमरा बहुत परेशान केलक अहाँ के कनिया। यो पूरा परेत है यो, चुड़ैल ने परेत है त नै के बनलिए। देखियो न हरान करै छलै, बड़ा हरान करै छलै, हमरा मुंह कान भोमरे ला जाय छलै कहाँ। बाप रे बाप। बान्हि देलियै चुड़ैल परमेश अहाँ खेलैयो खेलैयो आ गीत देव। अरे कवहना जोगिनिया जादू माराला सारे हमार कनिया दुबारे लाई। कवहना जोगिनिया जादू माराला सारे हमार कनिया दुबारे लाई। परतवा सामे लाई दे में परतवा सामे लाई। कवहना देनिया जादू माराला सारे हमारा कन्या के देह में परतवा सामे लाई। बाप रे बाप, देखियो ना जाओ खेल के नहीं भागबी हे तो केहन केहन के भूत परेत के बेटा छोड़ा। यो ओझा जी के ना पर से परेत हटतै। देखियो ना यो बाबा, देखियो ना अपने से मारियो ना जादू मंत्र सा, मारू ना सब, मारू ना मारू ना लचक चौरा पट्टी वाली भौजी। देखियो ना, देखियो ना हमरा कनिया के देह में परे समा गेलै ये। ये या कोन कनिया लेबै ये? ये बसल बसल घर के उजारी जा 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 नहीं खोलियो, नहीं खोलियो, नहीं खोलियो। नहीं कोइला बान्हने छियै? बान्हने छियै दुआरे ई हमरा सबके रबारै छल। रबारै छल? हां भमरै छल। परेत घुसल छल। कोनो परेत भूत नहीं है। खुला छोड़ देबै तहन त मुड़ी मचोड़ देत हमरे। अरे कैला मुड़ी मचोड़तै? कैला ये परेत है ना ये कपार है, परेत काहे का देह में? त की है आँख के देखाई नहीं दे यार रतौनी भेल है आँख में पूरा देह देखने छै उजर उजर बुझ दैया के बेचारी के मुंह कान बांध के गई दैया के दैया ये हट के रहू ना ये कल पे चलो कल पे चलो के देह में सब बाबू हमरा किया समाज जात हमरा किया समाज जात हां लिया ओकरा कत लगले दस गई केहन पागल सन के लोग सब कहत my गे my बेचारी के करा बांध के रखै छै नहीं कुछ बांध तकर मतलब कथी य अहाँ सब मारि देबै इंसान के हां अरे मुंह धो देखबै आब अहाँ चमचमेबै देखबै खाली पूरा चम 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 करबै मुंह कान अहाँके करत लिया ए हाँ धो कहाँ देखू तऽ हाँ हाँ आरो आरो हल्का आरो ये दियादनी ई सब तऽ हमरा मारि देलक मारि देलक हाँ कथी मुँह तकै छियै कथी हाँ अरे वाह परे तो पानी पिए हलो भाई गई म्या गई हाय आई आई खेला करा कहीं खेला करा कहीं के नहीं तन बो में कोनो परेत नहीं छला ह तो अरे बात ये है अहाँ के कन्या मिट्टी लगा के रौद में सुतल छले सुखाबै छले हां हां अरे गोर है दुआरे यानी कि माइक लगे नहीं चला मुंह कान में हाँ अरे तोरी आ उ बहिन बात है ना हमरा कनी कनी ब्यूटी पार्लर अबै है त हमही लगा देलियै य बुझियो यानी कि गोर होय दुआरे पूरा माइक मुंह में लगा लेलकै हां आ हीरो बा एते घबरा गेलियै खेला करा नहीं है हमरा हमरो बजा लेलक देखियौ से बजा के लेली अहाँ के कन्या हमरा अहाँ कहल सुन्दर दीदी लगै छै ना गे आब त पहिले से बेसी चमकै लगला गे अहाँ के कन्या हमरा कहलक कि दीदी ये हमर से हमरा से प्यार नहीं करे बच्चा नहीं दैया हमरा हमरा उजर होय क्या कोनो दवाई बताओ हम कहलिए पार्लर जाओ तो कहल के पार्लर में 5-6 हजार रुपया लगतो तो पैसा हमरा लग नहीं है हम की करू हमरा कुछ करू अहाँ गोर कऽ दिअ गोर कऽ दिअ अहाँ के कन्या नहीं मानल जाके हम मिट्टी लगा देलियै वो हमरे बहुत छा लगे हाँ देखी कहले पैसा कते साफ लगाई ना गोर होय खातिर कते अहाँ खेला खेललू आँय अरे बाप रे बाप हम त कहिए कि हमरा कन्या के देह में परे समा गेलै तखन से कोई छै कोई नहीं सुनै ई जे बमा पुरवाली हूं हूं करबी त हम की जाने गेलियै के अरे बोला नहि होइ छलै माटि रहे मुंह में लागल तऽ कुछ ने बोला होय है चरचरात ओ त तोरा से हम पहिले नहीं प्यार करै छलियै ताहि दुआरे मुंह में माइक लगा लेली हाँ, आब करबै ने प्यार आब त आप खुल के प्यार आब जब करबै। बुझ गेलियै तऽ ब्यूटी पार्लर महीने महीने लऽ जियो अहाँके कनिया चमचम में दोसर के बौजी का दोसर के बहू के देख करी लाल अपने बौजी है ना तेहने पर ध्यान दिअ ठीक छै, हम जाइ छियौ। चुना लाल हम जाइ पलंग करे सागवान के चरचर वाला चल चल घर में सुतै छी तब तक बढ़िया से तोरा से प्यार करबो अरे बा बाबा हाँ। आब ई मुँह तकथिन कि जेथिन अपना घर नहीं नहीं जबै जेबै तते घबरा गेली से हमरा बजा लेलकै हन ओ बुझियो ठीक छै, कहै जाइ रहै छियै। एगो कहावत में रहल अंडा तऽ उड़िया देलक बच्चा बुझ ई मौगी छलै माटि लगौने मुँह में आ सब भूत भूत कऽ कऽ ओझा तोझा सबके बजा लेलकै आइयो बेवकूफे ने भेलै आँय कुछो जे केकरो होइ तऽ पहिले लोक चेक करै है पहिले ओकरा बजेलक भुकेलक तब कुछ केलक कि पहिले कते परेत है मरले छै एना है ओना है फल्ला मछली दस रंग के बात एकरा सब जगह बेवकूफ अहाँ सब नहीं बनब केकरो कुछो घर में भेल रहै छै कोनो दोसर तरह के हरकत रहै तऽ पहिले बजाओ भुकाओ चेक करू तकर बाद कुछ आगे कदम उठाओ।